देखै छी दाइ केना करै है। हां भाई देखियौ। हाँ। नाश्ता में ठीक से एलो ना? हाँ। माय आउ बाप ने ठीक यौ। है ना? ये सब बैसू ठीक ना। है। है, रुकू ना, रुकू। बैसू ना, इम्हर आउ ना। आदर से नाम लेली तऽ बादर होइ छी। बैसू ना। बेटा भैया। अरे कनिया के पका ना दाइ। आइए। ई कथी बनले छियै ने? ए ए ए, खुल जाता ये। हाँ ये बड़ खेला रहा है। सुन, ए ए ए ए, देखै छी दीदी तोड़ देतै ये। हाँ ये कथी ला एना करै छी? आइए। बाप रे, बस गाड़ी में कोनो घीच दितियै तऽ नंगा भऽ जैतियै। भा ढोरबा किया सब घीच के देत हमरा बैठा भाई के? भाई एना झाँक के धर। ये अब चलि एलियै, आब खेला सामा सब खेलियै। सब बैठ। सामा खेलियै, उनटे पैंट पहिर के खूब। धर पर, धर पर में पेड़ लेलियै। टेम्पू छूटै छलै। चुंगला भरुआ कैसे के आब। ओना जे अहाँके छै नाकमे पोटल रहै छै, ओ ओ नाक पोटा नहि रहै छै ओकरा जे अहाँके देखै छै। ए, सुनै छी? अपन पोटा अहाँके देखियौ। देखियौ ना। ई पोठिया हमर पीछा नहि छोड़ऽ वाला छै। ले ला अहाँके ए, देखियौ। हम आबि गेलहुँ। आबि गेल, मालूम छल कि आबे करब। धरू नाय के। मेहमान जी आबू। आबू। आइए, खाजा लेलियै या? हे। हाँ। ओने उतारियौ ना बौआ। हैया ओझा जी। देने। एना एक सौ दारू भौजी। ए, हे, ए ओझा जी। के ओरिया के धर ना गे। ओझा जी बनाउ। हे चलू, देखै छियै हमर ओझा जी ननदोसी छथिन के। कि चौधरी जी? एमहर छोड़ू ने भौजी हमरा, की भेल? हे, हमर ननदोस के देखियौ ना। है भौजी, हमरा छोड़ू ना। केना अहाँके छोड़ि दू? एते बरस पर अयली हन, एते साल पर अयली, केना छोड़ि दू? के दीदी, छोड़ दी ना ओकरा बंठा के गे। दिन भऽ गेल हमरा मिलल। आब हे, की हाल चाल है कहू ने ये? की भेल बड़की भौजी, कहू। हमरा साथे दशा केने हाँ छियै। कहू। तखन ए? तऽ हमरा भाई के हमरा भाई के मगर दशा करबै अहाँ? हमरा जे दशा कोइ से नहि। हाँ। यहाँ के भाई के कोइ यहाँ के लाज हमरा लगै। साथे छोट समझ के अहाँ बच्चा नहीं समझ, बच्चा नहीं समझियौ, सियान छी। हैया ललिया दाइ, सुनो ने, कहै छी अहाँके। आ कहीं धोखा से जेबी में हाथ घुसिया दे तऽ हमरा नहीं कहब। तऽ भौजी सब, अहाँ सब बच्चे के तब रहब। आइ ओझा जी, सुनू। कहू ना। अहाँके जे देखै छी ने हाँ। से हमरा की कहू, एते हिया सालैया जे मोन होइया सीना से लगा। ए तऽ सटाइए लिअ बढ़िया से। सुनू ना। आय भैया के तऽ छुट्टी हम तऽ भेटबे मेन नहि सीन पर कयलक। गड़बड़ा दै सुनू छियै। ना, भैया के तऽ छुट्टी एहि बेर भेटबे नहि कयल। लगा जाउ, अहीं सुता लेबै। की भऽ जेतै? ए ओते न की डेराय के कहब? छै। हे ये, सुनू ना। अचरे तर में झपा जायत। ओ अहाँके मेहमान के लऽ जायत, अहाँ हमर ढोरबा भाई के लऽ जायत। दूरी कोनो कर्मे के नहि। बड़ चिकन ललिया। हे, से केहन बात अहाँ करै छियै? का हम कोनो कर्म केने छियै माँ के? एगो दूगो गीतो कहियो ने भौजी। विचार करू ने, बिना गीत गाबियौ, गीत गाबियौ, प्रोग्राम देखे जाके। सामा खेले चलली भौजी संग सहेली, हे हे भैया जिया हो, ओ भैया जिया हो। सामा खेले चलली भौजी संग सहेली, हे हे भैया जिया हो, हो जुग जुग जिया हो। सामा खेले चलली। बहिन गे। हाँ भैया, लेकिन हमरो भाई है। अब जाओ ना, भाइये के साथे रहब। गई मैं, गे मैं ये खुश रह बाबू, मार छो ना। आइए। हाँ, सब ठीक है। की ये भला गोर लगै छी अहाँके हम। आइए, एना क्या एना कर क्या करे है ई? बैसू। ये फाट कपड़ो फाड़ देते हैं। ये बैसू ने, गोर लगै छी। हे ये खाइए बहिना करहो ने होई जो। अरे भैया, सुन के छी। हे, हमर बदला हमर भाई गाबैया। केता चिनाली गे बहिनी। बहिन। ढोरबा सार बारा चोरा। छियौ साला चोर। भौजी। बाने बनिया हो भैया, करे जाबा सालै हो मोर, जूता चढ़ी मारिया हो। देखै छी का दीदी? भैया नयनमा सालै हो लोर। एते हमरा तऽ बाबो माय नहि मारलक। रे बौआ, तू मजाक करे वाला छी न, ते मजाक से तोरा एना सोहराबै हो। किया ओते अहाँ बनेने छियै ओकरा? ये। हां। तखन से अहाँ ओन्ने एकदम से हंसी ठट्ठा में हमरा भाई एक संगे पौआ लागल। के त हमर सैह है, अहाँ एना केले छी। तखन से ई त तुरफान तोड़ने ये ये दबने छी तखन से एकरा पकड़ हमरा ओझा जी क्या जी गोजी समझै छी अहाँ की? आइए वृंदावन में आग लगलै, कोई ना बुझावे भाई हो, हो सकै। हमारो से अमर भैया से ओ मिझावे हो, सेठ भैया। हमारो से सोनू भैया से ओ मिझावे हो। वृंदावन में आग लगलै, ई कजरा चटै नहि कोई ना बुझावे हो। है त तेज है कन एक नंबर। शाम चके आई हे। ए हे। पर पर खाइयो हे। आई रुको नहीं अभी धोखा जा। एनाई वाला रे चुंगला तोर कोन बाल कोन बा अगला खालियो बारी में हदरे ढोलिया के थारी में। ऐसे ऐसे पड़े छिदियो ना। आ देखियो रे ना, बा, ओने चीनी ध्यान लऽ नहि के आयल दै। छी। हाँ, 1 किलो जिलेबियो तऽ लऽ लेले रहिती आ तऽ पापड़ बतासा। हमर भाई लोग कइलन बतासा। छुटि गेलै तऽ हम की करी? अहाँ कथी लेलियै? दालबुट। अहाँ दालबुट आनलियै या? हाँ, दाल उठ। भैया एने या घुसै के। हाँ, लाउ अहाँके फाड़ भर हाय दै छी। ल लिया एने खा सुन। हे, हमर बहिन भरल। अरे भैया सुन। हम भरवा ले आ से के हम भर दै छी, भरवा तू हमरा। लाउ फाड़ भर दै छी। हे, एना नहि करू खेल हंसी मजाक। हे भैया, एना कर बौआ, तू एना कर। फाड़ भरा गेलै हिनकर। अरे बररा रे जतना से हम सामा बेटी है पोसली, हम सामा बेटी के पोसलो से हो सामा जय ससुरा। आरे कौने रंग डोरिया कौने रंग हरिया राम कौने रंग हरिया कौने रंग बाती सोहे कहार आर लाले रंग डोरिया सबुज रंग हरिया सबुज रंग हरिया लागी गेला बाती सोहे कहार आर एक कोस गेला सामा दुई कोस गेला राम दुई कोस गेला तेसर कोस लागल पियास आर भोर लागु पैया पारू आगिला कहारिया। आबि गेलियै, आबि गेलियै। आगिला राखै जाइ छी। रुकू ना, आबि गेलै। ये भौजी। सुन ना। सुनू ना। बौआ, भाई सब तऽ आयले ये। भाई के। हाँ। सुन ना बौआ, कन के पानी में लिअ, जइया, पकड़ू। सामा के भसा दी। जा ई कनिया जोत पानी हम में जाइए। दऽ दै छियै ने। हाँ, जाउ ने। कनिया पानी में जाइए, बुझलो? चलू। ओझा जी आई लऽ कऽ चलि अइहे। चलू, ओरिया के चलब। रखतै ना सरिया के जा। अरे बोरा लाग पैया पारू पाछी लहे कहारिया राम पाछी लहे कहारिया बाबा के पोसलो। करहो नियास। भौजी जेना बेटी सासुर से अबै छै आ नैहरामे खेलै कूदै छै, तहिना जितना दिन सामा बहिन रहलै सब आदमीके मन हिलल मिलल रहै, खूब खेलली कूदली। बेटी जब नैहरा से सासुर चलि जाइ छै ओकर नैहरा सुन भऽ जाइ छै, तहिना एहि सामा बेटीके विदाई भऽ गेलै। हमर मन केनो नहि लगैया, हमर घर सुन कऽ के चलि गेलै। लेकिन की करबै, बेटी धन पराया होबे करै छै। हायो जाय कतऽ छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।